यदि कोइ पूरा संसार जीत कऽ अपन आत्मा गुमाबै है तऽ ओकर जीत व्यर्थ है। नमस्कार आ जय मसीह मित्र सब, फिरसँ आजुक वचन कार्यक्रममे अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्तीके किताब ओकर 16 अध्यायके 26 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, जँ कोनो मनुष्य सम्पूर्ण संसारके पाबि लै आओर अपन आत्मा गमा लै तऽ ओकरा की लाभ भेलै? अथवा मनुष्य अपन आत्माके बदलामे की दऽ सकैए? मित्र सब, एहि वचन खण्डमे अपना सुनके बहुत नीक बात सिखाबै है कि धन सम्पत्ति, सफलता वा शक्ति ई सभे चीज सब अस्थायी है, लेकिन आत्मा अमूल्य है। अपन आत्माके सट्टा हम अहाँ की दऽ सकै छियै? ई पद अपना सुनके समझाबै है, बुझाबै है कि सच्चा जीवन केवल परमेश्वरमे भेटै है। संसारके पछाड़ी लागि कऽ अपन आत्माके नहि गुमाउ। प्रभु यीशुके लगमे आउ और अपन आत्माके बचाउ। परमेश्वर ई वचन सुनाइमे और बुझाइमे अहाँ सम्पूर्ण गोटेके आशीष दै। आमेन।